निकल निकल धोछिया निकल। तोरा 100 दिन कहलियो कि अपना बाप के फोन क के कही हमर बेटा के मोटरसाइकिल आ चेन जे गछले छला से अखन तक नहीं देलको ह। हां सही खातिर हमर बेटा रूसल है, दाना पानी सब छोड़ले है। हां तोरा कारण। हां तू की बुझै छी, तू की बुझै छी? एते आसानी से हम तोरा छोड़ देबो? और रूसल जब तक गछला चीज नहीं लेबो तब तक तोरा हम मार देबो, मार देबो धोछिया। बेटा रूसल है तो हम की करिए? हैं कहां से देते हमर बाबू मोटरसाइकिल, कहां से देता? अरे हमर बाबू के तो अपना औकात नहीं, दिन खाए तो रात लजा करे, रात खाए तो दिन लजा करे, और इनकर बेटा के मोटरसाइकिल कहां से देता? हमर बाबू मोटर कहां से देता? जब नहीं औकात छले तो नहीं बियाह करतो हमरा से। हां ओकरा कोठा वाला घर आ बाबरी वाला बर चाहिए। हां जब रुपया मांगे छो मोटरसाइकिल मांगे छो त निकले न तोरा बाप के। इतने भिखार छल त बेटी किया जन्मलको, किया जन्मलको बेटी? मैं ई ओना एकर बाप में पैसा नहीं देतो, बुझली? सही बात कहली। एकरा जे है ना हमेशा हमेशा के लिए खत्म कर दही, एकरा मार के दोसर लड़की से हम बियाह करबे, ओकरा से दान दहेज लेबे खूब भरपूर। अरे ई की बजल छ मां के कन्या छी हमरे भरमे। अरे मार ना त हम कहां कहै छ नहीं मार, हम त चाहै छियै कि धोछिया के बेटी के जिन्ना जला दे, जिन्ना जला दे। उठा उठा धोछिया के, उठा चल चल। आ एकरा जिन्ना जला देबे। ये छोड़ ना चल ना के धोछिया। अरे मार छोड़ मार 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 या दाई करे छै। एते आसानी से नहीं छोड़बो गे धोछिया। तू की बोलै छी? तोरा छोड़ देबो हम, छोड़बो नहीं। मैं कुछ कह दू ना। अरे हम की कहियै? हमेशा हमेशा के लिए, बेटा के हमेशा हमेशा के मन होतै से कर। छोड़ हरामजादी कहीं के, छोड़ चुप धोछिया। My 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 तोरा हम जिंदा जला देबो, जिंदा जला देबो तोरा। छोड़ दिया, अरे छोड़ दिया ना। आय एते कमजोर छी हम सब, एते कमजोर हमरा सब कमजोर नहीं समझी तू। गोर लगे छै आगे, छोड़ दिया, छोड़ दिया ना। मार धोछिया मार, हम आगे की करने जा रहे। My God बाबू बड़ा मजा आबै है हमरा, बड़ा मोन लगै है। मार मार दुनिया के मार ओकरा। आय ई की बुझै है धोछिया? एकरा हम छोड़ देबै, एकरा हम नहीं छोड़बै, एकरा जिंदा जला, कुआर के काल धो के जिंदा जला एकरा, एकरा मार दे, लहास बना दे, हमेशा हमेशा खत्म कर थकुच दे। हां आब एकरा बढ़िया से मुँह का थकुच देलिए। आब चल कोनो बढ़िया मालदार पार्टी देख के हमरा बियाह शादी कर दे। हाँ। ताकि खूब दहेज मिले, मोटरसाइकिल मिले, सोना मिले। आई पर बाप रे बाप, हमर करेजा जुड़ा गेल, करेजा जुड़ा गेल हमर। हमरा दहेज में जो मोटरसाइकिल मिलतो सबसे पहले तोरा बैठा के घूमेबो। चल माई चल चल चल। बहुते दिन गेला भ गेल हन बेटी एतऽ जाइ छियै, ओकर my के बना देलकै हन हमे सामान आ दऽ देबै आ भेंटो घाट कऽ लेबै आ समधिनी छै ओकरो से हाल समाचार पूछि लेबै आ पाहुन छै ने तकरो से पूछि लेबै हाल समाचार कि और सब ठीक रहै छी कि नहि रहै छी। आ समधिनियो कहैत रहै छै खाली विवाह कऽ देलियै आ एते दिन से के कहियो नहि आबै छै भेंटो करै लए अपना बेटीके। इएह जा रहल छी आ सहिएमे लोक सब कहै छै ने विवाह कऽ दै छै आ कते जेबे नहि करै छै आ तें हमहूँ जा रहल छी भेंट घाट कऽ के आ सब चीज बतियेबै कनि की छै हाल समाचार आ नहि छै से नहि। माय। हाँ बेटा बोल ना। आइ हम बहुत खुश छियौ। कैला रे बाबू? कियाकि जे अपना घर में काल कंटक छेलो, हाँ, ओकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कर देलिए। से तो सही बात। आ दोसर लड़की से बियाह शादी के बात फाइनल कऽ के 5 लाख रुपया एडवांस लऽ लिए आ ओहि रुपया से देखी बा घर बनवा रहल छियै। ऊ धोछी तऽ हमरा आँख पर टकराइ छलो, हमर तऽ मन करै छलै कि कखनी ओकरा मारि दू, लेकिन ई काम तू कऽ देली बहुत जल्दी। आब जाके तोहर शादी होतौ, ऊ कनिया के जे कहबै से करतै। आँय ऊ धोछिया के बेटी गरीबा खानदान के बेटी आके हमर बात नहीं मोजर दै छल का। अरे जे चलि गेलै तेकर नाम किया लै छै? अब जे आवे वाला है तेकर नाम ले। अभी 5 लाख रुपया एडवांस ले लिया ना। अगना गेलू त नहीं छलिए। अरे बाबूजी गोर लगे छियन। निके रहू निके रहू। बैसल की समझेनी और सब ठीक छै? बहुत नीक बहुत अच्छा। एमे कथी छै सने? हां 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 अगना गेल छलू कोई नहीं मिलल तब हम एते अलू। अगना में केना भेटब? देखे नहीं छियै घर बनवा रहल छियै। हमर बेटी कतऽ गेलै? ई त अपना बेटी के बारे में पूछे है की कहिए गई? अरे कुछो बाज दही कुछो बाज दही। हम केना बजिए तू बजही ना। हम ही बजिए। हां तू ही बजही। की कहू अहाँ के बेटी के बारे में? हम नहीं सोचले छलो कि अहाँ के बेटी यहाँ निकलत। आय अरे ई बात छले त पहले ही अहाँ अपना बेटी के बियाह दान नहीं करती रह। अहाँ के बेटी के कोन दिन छौरा से चक्कर चले छला का? आय आ उ अहाँ के बेटी की कहलक उ छौरा साथे उड़हर गेल। ई की बात बाजै छी? हमर बेटी एहन नहीं छले। सही बात कह रहा है। हमरा झूठ हमरा बेटी के फंसा रहल छी। बाबूजी झूठ फूस के किया फसेबै? हां अहाँ के बेटी एक नंबर के बचलन छल बेहाया छल तें त दोसर छोरा के लके उड़ गेल। ई की बाजै छै पाहुन? किछ बात जरूर ये हमरा से छुपा रहल छी। अरे हम की बात छुपाएब? हैं के हमरा बेटी के फंसा रहल छी? अहाँ के बेटी के फंसाबै छियै हम सब बड़ बुड़बक छियै। ओ त बुझो हमर my क्या दिन बतिया देखल के मोबाइल पर फुसुर फुसुर लेकिन तैयो हम कहले घर के इज्जत के बात है झाप के रख झाप के रख आ झापे झापे तेहन भेले जे देखियो कि नाकर काटा। हमर बेटी देहन छलै संस्कारी तेन बात गांव में नहीं छै। की बुझै छी? देखै छी बड़का संस्कारी ऊपर से चोरी आ सीना जोरी नहीं यो कथी चोरा लेलक से? अहाँ के बेटी कुकर्म केलक अहाँ के बेटी आ इंजाम हमरा अहाँ त झूठे के फसबै छी। हमरा बेटी त कुकर्म केलक। हमर बेटी नहीं छलै त उड़ार गेल नहीं उड़ार गेल छौरा लके हमरा लंग आबैया बात कर। ओए आप ही है मंगला कुमार जी? मैं थाना से आया हूँ। पुलिस? हाँ सर। आप पे केस हुआ है? हमरा पे केस? हाँ हाँ आपने पत्नी को मारा है जान से। हाय हाय इंस्पेक्टर साहब ये की बात है? अहाँ पगला गेलियन कि दिमाग वा खराब होल? क्या दिमाग खराब हुआ? कोनो दोसर छौरा के लके उड़ार गेलै क्या मार देलिए? तो गलत केस लेके आए हैं आपके पास? एकदम गलत केस लके एलिए हैं। कहलियो रे तू त कहली कि मौगी के मार देले छै उ थकुच थकुच के त फेर केस के क देलकै? अब हम की जाने के लिए? हां उमर गेले मरल आदमी थोड़ी एते केस करले। नहीं ना झूठ बाज रहल। जा पाहुन हां की सुन रहल छी? हमरा बेटी के मार के आ तब के जबै का भाग गेला। अयो हम अहाँ के बेटी के किया मारब? अहाँ के बेटी भाग गेल त अब हम किया मारब? हमरा सिख बचाबै के केस के छै। अहाँ जे केस ल के एलिए अहाँ के के कंप्लेन केलक? अरे कंप्लेन वो साबित करे आपको बुलाए उनको हम सामने। एक पर फुटवा तोहर बाप जे उड़ाइ गेला त ई के है ई के है कर फुटवा? आ त टोकी ई की बोलले बाबू बाबू से से मुंह कर दे दे जो फुटल। की कहै छ? मोटरसाइकिल के खातिर ई सब तो मार के हमरा फेंक देने रहा। ई तो हमरा से बात चुपै चले। उ त शुक्र करो भगवान के कि कोना कोना के हमर जान बचा के हिला छतरपुर वाली अपना घर पर रखला नहीं तो आए बाबू तोरा सामने हम नहीं रहते। मैं छोड़बै नहीं एकरो नहीं हम जेल में सड़ा देलु त पेट कतिला तोरा तोरा तड़पा तड़पा मारल को तै तो ओकरो मारते तड़पा तड़पा के ना छोड़ल नहीं जते। सर इसको पकड़ के ले जाइए। नहीं कैसा हैवान है तू? हैं एक तो मारपीट पे दूसरा दहेज प्रथा पे आपको केस हुआ है। दोनों को लेके जाएंगे घसीट के दोनों के। अरे हम सब इधर कुछ करबे नहीं के लिए है। अरे ये औरत झूठ बाजै है। अरे ये तो देखो ना क्या सूरत। सच बात है कितना झूठ बाजबी। देखो ये कैसा केस है। हम गांव में रहे त हम नहीं देखै छै। हम त धान दवनी कराबि गेलै तै देखले नै त मरि गेल रहै भग की नै। अपने गवाही द देलके सामने चलि ले त तू कथी आ बात के तू अथी करै छै? त तोरा चक्कर में सबटा एते भेलै ले मोटरसाइकिल हैं ले दाम भेज के रुपैया तोरा चक्कर में हम चल देख दैया सर क्या दे कुछ नहीं सर सर हमरा छोड़ दे कुछ नहीं सुनेंगे। इतना बड़ा गुनाह है छोड़ेंगे हम गुनहगार हमर नहीं है। हम सर तोरा से जा साइकिल पर। अरे आप ऐसा मत लीजिए दोनों को ले जाए। महिला पुलिस को बुला रही है उनको भी लेके चलो चलो। गेले की अपने तक मारियो मुंह करके तक घुस जाओ हम। कमा खटा नहीं होता है रे हैं दहेज बंद है यार फिर क्या बात कर रहे हैं बुढ़ी? हमारा से जो बेटी ये न बुझै छै न भनवा कसा हेतै। सब्सक्राइबर बाबू अपने सब की देखे छियै कि अहाँ सबके नीक लगैया एक गरीब बाप के बेटी के की शादी ब्याह नहीं होता है, ओकर घर नहीं बसता है। ऐसे देखियो अपना और के सर समाज में दहेज के कारण यह हर्ष कर छे गरीब बेटी के यह हाल करे छे। लेकिन ना, ये बिल्कुल भी नहीं होके के चाही, ये गलत बात छे। अरे जे गरीब छे तेकरो बेटी के, जे अमीर छे तेकरो बेटी के शादी ब्याह हो चाही। अहाँ सब आदर्श ब्याह अपन बेटा के नहीं कर सके छियै, नहीं कर सके छियै आदर्श ब्याह। गरीब बेटी के की सपना देखे के अधिकार नहीं छै, ओकर शादी करे के शौक नहीं छै। ताहि दुआरे कहै छी जेहन हमरा साथे भेल ग, अगर ओहन अपने सबके अड़ोस पड़ोस में कतौ है तऽ अहाँ सब आवाज उठाउ और अपना मिथिला के दहेज मुक्त मिथिला बना, दहेज मुक्त मिथिला।